अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके जे हम कोनो चीज दै छी तऽ हम एम्हर ओम्हर फालतूके बात नहि दऽ रहल छी, नीक बात कहै छी, अपने सबके कल्याणके लेल कहै छी। लेकिन नहि लाइक, नहि सब्सक्राइब केओ गोटा करबे नहि करै छी। अच्छा, ठीक छै, अहाँ सबके जे मर्जी, लेकिन लाइक सब्सक्राइब जरूर करब आ देखब पूरा वीडियो। यम दिवाली, छोटी दिवाली कैला कहल गेलै से अपने सब बुझलियै? अहाँके धनतेरसके बारेमे कहबे केलहुँ। छोटी दिवाली किया कहल गेलै? जखन यमराज जे छथिन, यमराज जखन रामचन्द्र जी आब अवधके ओर आबऽवला भऽ गेलखिन हँ, तऽ यमराजोसँ बहुत खुश होइ छथिन, तऽ भगवानके कहै छथिन कि हे भगवान, हमरो सबके कतहु मृतभुवनमे, कतहु अपना राज्यमे कतहु जगह दिअ जे हमरो सबके पूजा होइ, अपने सबसँ पहिले पूजा होइ। तऽ भगवान तऽ छथिन दयामय, दया निधान, तऽ कहलखिन अच्छा ठीक छै। कुबेरके तऽ देबे केलखिन हँ भोलेनाथ सभचीज, अपनहुँके दै छी यमराजके जे हमरा पूजासँ पहिले, हमरा लक्ष्मी माताके पूजासँ पहिले अपनेके पूजा हैत पहिले। यम दिवाली, छोटी दिवाली, ओहि दिन अपनेके नामसँ, यमराजके नामसँ दीप जरैए। पुराना दीप रहै छै घरमे, सेहो लोक जरा दै छै। नया दीप रहै छै तऽ सेहो लोक जरा दै छै। ओ अहाँके पहिले लोक छाउरके मानिपर दीप धऽ अबै छलैए। कथी लए? तऽ यमराज जे छथिन से छाउर कारीके समान छथिन, ताहि लऽ कऽ लोक छाउरके मानिपर लोक दीप धऽ अबै छलैए। कोनो चीज जे अपना सबके हिन्दू समाजमे, हिन्दू सनातन धर्ममे होइए, तकर महत्वपूर्ण बात छै। ओहिना हमसब नहि धरै छी कोनो चीज। आब तऽ लोक बुझबे नहि करै छै, अपन कल्चर नहि बुझै छै, अपन पाबनि तिहार नहि बुझै छै। अपने सबके हम प्रार्थना करै छी जे अपन पाबनि तिहार जरूर बुझू तऽ अहाँ सबके कल्याण हैत। बिना कल्याणके कोनो चीज नहि छै। कल्याण हैत अपने सबके। पहिले छाउरके मानिपर धऽ अबै छलैए, गोबरके मानिपर दीप धऽ अबै छलै। कथी लए? तऽ यमराजके वास छै ओहि समय, हुनका नामसँ हम दीप जरा देबनि तऽ ओ खुश भऽ जेथिन। कथी लए? रामचन्द्र जी हुनका वरदान देलखिन जे हमरा अवधपुर जाइसँ पहिले अहूँके पूजा हैत। कैला तऽ रावण यमराजोके रहथिन वशमे कऽ लेने। यमराज जखन रावण मरलैए तऽ हुनको उकरीन भेटलनि हँ, तऽ ओ कहलखिन हँ ठीक छै, एकटा दीप अहूँके नामसँ जरत। एहिमे दीपके बहुत प्रचलन छै दिवालीमे। नामे छै दिवाली, 3 दिन पहिलेसँ दीपके प्रचलन छै। तऽ यमराजके जे अहाँ दीप निकालब तऽ पुरनका दीप लोक रखने रहै छै आ ओहि दीपके जरा कऽ लोक मानिपर धयाल, दुआरिपर धयाल, आ ओ दीप जब मिझा गेल तऽ फेर लऽ जा कऽ घरमे धऽ देलक। कथी लए? यमराज प्रसन्न भऽ जाइ छथिन। तऽ अपने सबके कहब, छोटी दिवालीके दिन एकटा दीप लऽ जा कऽ गोबरके मानिपर, छाउरके मानिपर धरायब। नहि अइ छाउर, बाहरमे निकालि देबै, दुआरिपर निकालि देबै दीप। 2टा दुआरिपर दीप जरायब तऽ ओ नहि निकालब। यमराजके नामसँ जे दीप घरसँ बाहर निकालबै से दीप मिझा जायत तऽ घरमे लाबि कऽ धऽ लेब, आ यमराजके नामसँ अहाँसभ दीप जरूर एकटा निकालि लेब। गोबरके मानिपर धरू या छाउरके मानिपर धरू या दुआरिपर धरू। दुआरिपर जे कोनटापर धरब से दीप नहि, दुआरिपर आङ्गनमे कतहु धऽ देबै, बाड़ीमे कतहु धऽ देबै, चाहे बाहर शहर बाजारमे छी तऽ कतहु जिनापर धऽ देबै। ओ दीप उठा कऽ मिझा जायत तऽ घरमे धऽ लेब। यमराज जे छथिन से खुश भऽ जाइ छथिन, आ ककरो अकाल मृत्युके लेल हुनका ई दीप जे जरबै छै तऽ घरमे अकाल मृत्यु नहि होइ छै, अकाल कोनो चीज नहि होइ छै। जे अचानक कोनो चीज भऽ जाइ छै से अचानक नहि होइ छै, आ अपने सबके कल्याण हैत। एहि दीपके जरूर निकालब। ताहि लऽ कऽ छोटी दिवाली कहल गेल छै, आ छोटी दिवालीके ई महत्व छै से अपने सबके बतेलहुँ हँ एहि वीडियोमे। आइ नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।